गे जुल्फी वाली रानिया नैना तनी मिला ले, गे जुल्फी वाली रानिया नैना तनी मिला ले, नैना तनी मिला ले, हमरा से दिल लगा ले, नैना तनी मिला ले, हमरा से दिल लगा ले, हमरा से दिल लगा ले। हाँ हाँ। हाय, हमरा अंगना आबै ने हो। लबै से? हाँ हो, लबै टिकली पता नहीं। अरे बा। छै। ये तो पहले कहतू ना। हाँ, काहे अंगना हम प्रवेश करतियै? हाय, तऽ अखनी कहलियै तऽ की भऽ गेलै आँय? ये अब कथी ला एकरा बुला लेलियै अहाँ? हाय मर्दा भाई। ए। के छै? हाय। एकर हम घर वाला भेलियै। ओ, तू यहाँ घर के छह? देखा केहन बात करते, हमर घर वाली तऽ हम यहाँ घर के नहि, दूसरा घर के अहाँ रहबै। जे छै से पेठिया से कहलहुँ जे आनि दिअ ले सिंगार के सामान, तऽ किछो नहि पार लगैया। अखन टबर टबर करै छै। दिअ हमरा 500 ये रुपैआ। लिपस्टिक वाली। हाँ यौ। ये लिया नहीं है की लबाय आय? ये बाजू ना। कहलहुँ की हाँ, कहू ना। जाउ ने अहाँ जतऽ जाइ छलियै ततऽ, 500 रुपैआ दऽ दिअ ने, हमे लऽ लै छी। बेफजूल के चीज अहाँ खरीदावे ला हमारा पैसा नहीं है। हाय मोच वाला मर्दा हाय। यौ। हाय, खरीदा देबाक से नहीं। की हाय। कहूँ, दोसर के से जे छै से लोक रंग बिरंग के छिलकी हमर घर वाली है, की कहू भैया, जे चीज देखे वएह चीज में जाके खरीदेला जाए कन। तोरा नहीं पता है। खर्चा रुपया। अच्छा, पैसा मौगी दिअ। के शौक सिंगार के सामान नहीं खरीदबाक तो बुझै छहक आय, कतौ से कतौ बहक जेतऽ। देख, कथी कथी नहीं ओकर से कह। टिकली तो लेबै। जे जे मौगी सब कहे उ सब खरीद दै के चाही। हाँ, मौगी सब कहते कि एरोप्लेन में बैठा दे, ओहो बैठा देबै। है जाओ। हाय। केहन अहाँ? एकरा सब कुछ कमा जकरा पर है तेकरा ना। हौ, शांत रह, हमरा एनाही हमर घर ये वाला सब- गुलाबी गाल वाली। यौ, एना नहि बजियौ यौ, ई बड़ जे छै से हमर घर वाला छै अथी। आइए। आँय? ई हमर दबा है सुखला। हाँ यौ, इएह छी, की करियै? ये बड़ खरूच है ये, केना रहै छै एहन मर्दा, बाप रे। की करबै? आँय? करम हमर जरि गेलै, नसीब फुटि गेलै। ए, कथी बड़बड़ाइ छै? कहै छियै जे सामान लै ए, छलियै। कथी ललका कथी सिखाबै अलता छै? देखियौ, हमरा अलता घरवाली देखियौ, रंग बिरंग के अलता है कन। हाँ। ए, ले गेले। अहाँ लिअ। 30 रुपया में है, जे चीज खरीदे के वो खरीद लिया, अब बाकी हमारा दिमाग नहीं खो। कहलियै पाँच ए, सौ देखियौ। दियौ तऽ 30 गो रुपया देलियै। ए हे, झरना देखियौ, झरनी जे माछ 30 रुपया में जे झाड़बै लिए के उ लऽ लिअ। अहाँके माथा में जट्टा हम जाइ रहत, छियै कनी एहिसे चौक पर। झड़ि आबै जायत। छी चौक पर से सब्जी लेने। जाउ। हाँ, ओ 30 रुपया से फालतू नहीं दिहक। अगर पैसा अगर उधार तो उधार नहीं दिहक, हम नहीं देबो पैसा से, कह देलियै। है दबाक से ना बेसी के रुपया। हाँ, मौगी हा तो हरा दोसर खरीद के देते हो। जाउ कि ने। अपना मौगी के अपने लोग पालन करे है कन। हाँ, तो देलियै तऽ 30 रुपया, आब कथी दियै एकरा? वैसे जाउ भी ने। हमरा जेहो चाहे ना पैसा हम रखने छलियै, ओहो हमरा खर्चा भऽ गेल। एहन समयमे तू चलि एलह की? जाउ। ठीक है, हम जाइ छी। जाउ। आइए, ई अलता लेबै? आँय? ई अलता। कहलियै कि देखबे करू हमरा घरवला के लीला, 30 गो रुपैआ छै, 30 गो रुपैआ के की एगो लेबै? कहू ना। टिकली निकालू आ ने। जल्दी लऽ लिअ, हम आबै छी चौक पर से। की कहू यौ? दरभंगा के लहंगा लाले, मधुबनी के कंगना, दरभंगा के लहंगा लाले, और की लेबा कहा? और अहाँ कहै छियै दरभंगा मधुबनी के, एगो तऽ पेठिया पर के गाँव से जे छै से कुछो आइने नहि दै छै। अहाँ जे छै से लहंगा चूड़ी आ कंगना पढ़ै छी। हमर घर वाला छै सखजारा, देखै छियै सखे जरल छै। है, की सब लेबै से कहू ना। एगो जल्दी। ई दे अलता आ ओहिके बाद एगो झरनी निकाल। झरनी लेबै? हाँ। ए, आइ झरनी से अहाँके माथ में जट्टा रहत। हाँ। आ झाड़बै तऽ जट्टा सबटा हरहरा के हटि एगो जायत। टिकली पता दे। टिकली पता? हाँ, हे लिपस्टिक छ हो। हाँ हाँ, लिपस्टिक लिया ना। हमरा सैध गेल ई छलै। देखियौ, कत्थक रंग के है। इएह कलर के तऽ आ हम ई खोजै जे छलियै। लगेबै लोल पर तऽ हाँ। चम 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 करत। दिअ। हाँ। हमर बजल खसुआ सिया छै से हरदम कहैत रहतै लिपस्टिक लगबै छै, लेकिन आइ तऽ हम लगेबै बढ़िआँसँ। गुलाबे तोहर गाल गोरिया करबा दे तई बवाल। हाय। गुलाबे तोहर गाल गोरिया। तू एना किला करै छहो हाथ के तोर बड़ आहा, की कहू बड्ड नीक जे छै से तोहर लिपस्टिक छहो तऽ नीक रहतै नहि आय आउ से एगो आ बढ़िआँ ई लिपस्टिक जे लगेबै तऽ सैयो बड मानत ये आँय हाँ से तऽ सहिए कहै छी पायल बनाई देबौ गे जान तोरा खातिर नथिया बनाई देबौ गे जान तोरा खातिर हाय हमरा कोनो घर वाला नहीं है जे पायल तू बनेबह तू क्या बनेबह अहाँ अहाँ ले हम क्या बनेबै हम तऽ गीत गाबि रहल छियै ना देखू एलता है कन देखियौ एक पर एक वेराइटी के एलता है ई के देखियौ ओ, ही देखियौ आँय अहाँ जे पसन्द करबै से लिअ अच्छा हाँ एगो ई दऽ दे हो गुलाबी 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 ई हाँ अरे बा लिअ ठीक छै अहाँ पैसा लाउ हाय पैसा लाओ पहले और जैसे से कुछो देखाबे ने हो और की सब लेबै कहू हैं कहू और की सब लेबै आँय अखन तऽ या तीने गो सामान लेलियै हन एहिमे अहाँके की भेलै हो की कहलियै तीने गो अखन सामान भेलै हन कते भेलै तीनूके दाम तीन गो सामान हँ आ ये और लेने छलियै ने ये हाय दिमाग सठिया गेलन हँ आर हम कहाँ लेलियै हँ है और अहाँ लेने छलियै हाय कहै छ जाब हम नहि लेलियै हन देखो देखो अखन तोरा आगुए में हम खड़ा छ कि कहाँ घर कर रखलियै हन सामान की है एगो अहाँ लिपस्टिको लेने छलियै नहि है एतऽ देखै छियै लिपस्टिक तऽ तोरा कहलियै जे चिकन वाला निकाल तऽ ओही में तू धऽ देलहो है एहिमे कतऽ धलियै हाय दिमाग से नहीं लेबा तऽ जा हमरा अंगना से ले अहाँ बेसी अथी छी नहि ए। बड़ चलाक छी अहाँ तऽ हाय तऽ ले ने कते पाइ भेलै एकर एक तऽ बुझै छै हमरा सियाने देलक रुपैआ तऽ चोरा चोरा के सामान राखू ये आय ई की बात सिया छै? 30 गो रुपैआ पकड़ा के चलि गेला 30 रुपैआ में अहाँ चाहै छै भरि अथी चाही हाय बेसी अहाँ अथी करै छ हमर गुजारा तूहे कटा दै छौ की अरे देखबे कलू अहाँ सिया के केहन कंजूस छल आय ओ कंजूस छै आ जे छै से आखिर तऽ हमर वएह सुखला अहाँ के तऽ देख लेलू केहन एखन 30 रुपैआ लए ओते बाजल हन देखो फेर हमरा से के जे छै से नहि कुछ कहि सकै छियै भलमनसी के काम है तऽ हमर जे सामान चोरेलू हन उ सामान हमर निकाल के दिअ जे दाय के दाय आइ तक हम एते हटिया पेठिया बाजार दुनिया जहान जाइ छी केकरो अंगना घर जाइ छी से तऽ केकरो कोई कहबे नहि केलक जे हमर एकोटा सुइयो चोरेलक हन आ ई अहाँके केना नहि लैके मन छल तऽ किया रुकेलू हाँ? हाँ? है, जब श्याम मना कर छल अहाँके नहि लैके है तब किया रोकेलू अहाँ लैके मन छै हो हमरा दे ने हाँ झाड़नी लेबै ई कान वाला लेने रही तऽ तू कला राखि लेलऽ है राखू राखू है कते दाम भेलै हमर लिपस्टिक हराय है तऽ हमर लिपस्टिक में तखन जमा हम लिपस्टिक मिल नहि रहल है। देखलियै हन जा कथक रंग के जे लिपस्टिक है है जा सुनू इधर की सुनू इधर की भेलै हँ नहि देलहुँ तऽ सब दऽ देलियै हम जा है ला देखहो कहो अखन तो कान वाली छलै सेहो पार कऽ देलकै आइ हमे नहि लेलियै ई हँ धोचिया के बेटी निमझनिया हाँ तू चोरेबे करै छी सामान गे सबके एना तू हल्ला करबो लोन टोला मोहल्ला देखते तऽ की कहते हमरा हो गे देखतो तो तोरा की कहतो हमरा हाथ में तोरा सिर्फ तो कहतो पाइ छै। चोरनिया छी जे पाइ छै का कुछो छेबो करे हमरा हाथ में आ देख ले हम चेक करबो तब तोरा हम तेरह करम निकालि देबो अगर भेट गेलो तो चुपचाप जा तेरह करम कऽ देबो गे देखो धोचिया के बेटी एना निमझानी नहीं गारि दो तू तू चुपचाप कते नीक छो नहीं हो तो तोहर कनिया कते सुंदर हत नहीं हो तू जे बियाह करबो तो सब सिंगार पेटार तो खरीदियो नहीं पड़ते गे धोचिया तू हमरा हाइट देख के पल्हा रहल छ गे है, हैं? पल्हा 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 के तू राखे ला चाहे छ सामान के हैं हाय चुपचाप अब गे तोरा श्यामे खरीद के देबो तो तू चाहे छी ककरो मर्दावा के हम फेरी वाला के अपन पोला पोला के आ ओकर सामान बात छीन करो गए। हम कह देलियै हम कुछो नहीं लेलियै हन तोहर हमरा हाथ में ओनाही पाइ दे गे तू मौगी छी तें ने हम तोरा चेक करे छियौ नहीं तो हम देखा देतियौ हाय कथी चेक कलू हां तोरा हम कथी लेलियै हन की लेलियै की ए, लेलियै कथी के अंग देखा अरे अभी तक गेले ना ए ये अभी रे तक मर्दाबा रे रे एहने बहू रखने छ चोरनिया के घर में छोड़ हाँ। नहीं हां ए खबरदार निमझा- खबरदार हमरा घर में ए, छोड़निया कहवा फाड़ देबो फाड़ देबो तोरा हम निमझनिया के बेटी हमर हेलता सब चोरा हेलो हां हमरा कुछो जे छै लेबो ने केलियै हन ए, की की कहेगे देखियौ कथी जेना लेलियै हन? अहाँ पैसा दऽ कऽ गेलियै 30 गो रुपैआ तऽ हमरा हाथे में छै कोनो सामान ई देखेबे ने करै छै मर्दावा भुटवा आ तखन से हे। खाली लड़ै छै हाँ, हाँ। तू हमरा घर वाले चोरनी कहै छ। हलमनसी के काम हो तोरा बहू के तो कहीं काल के देतू, नहीं तो अगर हम अपने से चेक करबो तोरा बहू के तब तोरा देखा देबो के की सब चोरेने ओकर। एते दिना नैहरा में हम सब चीज चढ़बै छलियै तऽ ककरो नहि हाथ लगियै, लेकिन आइ पता नहि बंठा लगै छै हमरा पकड़ि लेतै। हमर घरवाला तऽ चारि चोरी के मारि मारथिन। की की बुझा हो फेरी वाला का सामान सब चोरायल जाय? आय चोरा के रख लेबी घर में? हम दोसर फेरी वाला नहीं देखियौ ने, छियै। हमे कुछो नहि जे छै से शांत लेलियै। रह, हम चेक करै छी। अगर हमर घर वाली लेन होत तो ओकरा तक मार मारबै को देखा ओकरा हम चरसा हम टान लेबै। बाप रे बाप। अगर नहीं लेन होते तो सोच लिया तोरा साथ हम की करबो हम। सिंघार पेटार के सामान धोछिया चोरा ले कन। आय, इधर चेक कर, चेक कर रे मर्दावा, तू अपना बहू के चेक कर। कथी ले लियन ओकर? कुछो नहि लेलियै, ओनाहि झूठे कहै इधर छै। चेक कर, इधर देखा, इधर कथी, इधर कथी कुछो नहि छै। देखियो दिखा ना, जब नहीं ले लियन तो किया मर्दावा पीन के है? कुछो ये हाथी कर एके गो इएह लेलियै और नहि कुछो लेलियै। गे गे तू पागल छै। तऽ ओकर तऽ पाइ दै छलियै। तोरा देबो हम। केहन है कनी हमर नाक कटा के छोड़ देलक ई मौगी। कहीं ओहि पर की कहे हमरा? एगो हैया दूगो सामान लेलियै, एगो आयल तऽ एगो झाड़। और कथी लेलियन? आब नहि किछो लेलियै। और लेने हो कर रे? नहि लेलियै, पुछियो ने। और लेने हो? देखा काहे लगा ही धोछिया के? और कथी है गे? नहीं, आप कुछो नहीं। तोरा चल करे ली तोरा। गे धोछिया, मार खाइ छै से नीक लागौ? निकाल, जल्दी निकाल, जल्दी जल्दी निकाल। खानदान के मार खाइ छै से नीक लागौ? और कुछ है? चल घर हम जाओ। आज तोरा हम चार सात टाइम ले, रुक जो। चरनिया कहाँ के देखक त। भैया, भैया हे, गलती भ गेल। है कथी गलती भेलै? हैं, कथी गलती भेलै? सिंघार पेटा के सामान चोरी करते हो, सिंघार पेटा के। सुना भैया, ओकरा तरफ से हम माफी मांगे छियै, हम कान पकड़े छियै। हमर घर वाली तऽ एहन कुलक्षणी निकलिए गेलै, की करबहक, जा दहक ई लह। एहन चालि चलन रहता तऽ ई तऽ शुक्र मनावा घर पर पकड़ा गेला तें न। आँय? सही कहै। अगर हाट बाजार में पकड़ेता तऽ केहन बेइज्जती हेता। सही कहै छहक। तोरो बेइज्जती हेता, ऊपर से ओहि तोरा बहुओ के बेइज्जती करता। अच्छा, ई कते के सामान है भैया? ई वाला तोरा 20 रुपया के। हाँ। अई 15 रुपया के, अई 25 रुपया के लाबा। 20 और ई 25 रुपया के। हाँ। 45 और ई 15 रुपया। 15 के 50, 55, 60 रुपया भऽ गेल। हाँ, अरे नहीं नहीं के हाँ, रहे तऽ इएह कहू ना, कारण नहीं एकरा ले। हम पैसा नहीं दै छियै। ई न की करै छै, जहिया से हमर शादी बियाह भेल हन तहिया से तऽ हमरा पेड़ देलक हन। आ ई सोहाग के ओ, सामान कखनो चोरबै के नहीं चाही। सही कहै छही। हम कथी चोरबै छलियै? हे! किछो नहि आनि कऽ दै चुप रह। छथि। जते एकरा दै छियै ओते ई ललाइ है। की कहै छ भैया? है एहने बहु राखै छ तू? आँय? अब जे हमर तोरा बाप सिखबै गला नहि में छौ? बांध देलकै ओकरे लऽ के ना हम अथी चलबै हो, की तऽ करियै? सिखबै के चाही ना। बहुते आँय? पढ़ाबै छै कि हे जे एना हमरा चाल नहि मारि राखू। खेल के बज्जर खसतै, बहु जे छै ने से भेल बहु सियाने कहतै भुटवा के। देखला, एकरा देखला। गलती कऽ के मुँह लगेबै ना तऽ मुँह के तोड़ि देबो हम। एक बार गलती केलियै ना, अगर चोरी केना ऊपर से सीना जोड़ी के मुँह बंद कर, नहीं तऽ मुँह के हम फोड़ि देबो हम तोरा हम। ल भैया 60 रुपया ल, 30 रुपया हैया। हाँ, 30 रुपया हैया, ल। जा। जा भैया, हे गलती भऽ गेलै, केकरो कहिहक नहि, नहि तऽ हमरा गाँवमे नाक कटि जायत, इज्जत चलि जायत हमर। कहतै, समझा मन दहक, सुखा के बहू की समझा तू केलकै अपना हन। बहू के। हम समझे, हम तऽ समझा एकरा दहक। तू जाहक न, एकरा हम चरसा हम टानि लै छियै, तू जाहक। हमरे एहन फेरी वाला छला तैं छोड़ि दै छियै। जाह। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अहाँ सब? आँय आँय, अरे सोहाग के सामान नहीं चोरबै के चाही। देख लियौ तऽ इएह औरत के सोहाग के सामान चोरेलकै। अरे हमरे सनक आदमी छलै तैं छोड़ि देलियै, आ वो घर पर पकड़ेलै तैं। अगर हाट बाजारमे पकड़ेतै तऽ कते बेइज्जती हेतै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, अहाँ सब कखनो सोहाग के सामान कखनो नहि चोरायब आ कोनो फेरीवला के सामान नहि चोराउ। केहन लागल हमर वीडियो? अगर नीक लागल है तो हमार मैथिली मजाक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, शेयर करू, लाइक करू, कमेंट केनाइ नहि बिसरब।